कते दूर है लड़की के घर? रौ कहलियौ गाँव तऽ इहे छै, लेकिन लड़की के घर नहि पता चलि रहल हो बौआ। तऽ बाबू ककरो से पूछियै। पूछना पूछना, ककरो से पूछना। एहि लड़की से पूछिए बाबू। पूछी ना, पूछी ना। ए, ए, हेलो हेलो, लाल कटवाली। हट बौआ। बात बाबू हम पूछे छियै। मारू भाई सरवा ने तऽ पूछी ने रौ। अरे की बात, की पूछा पूछी करे छी अहाँ सब? ए, कहली अहाँ के हिप्पी बड़ी नीक लगे है। हाय फिर पता कते फिदा है, आओ ने फिदा भ जा। हाय हाय दीवाना, तब तू हिप्पी निहारे छी? हाय साला, तू घर घर पूछबी ही? अब पूछे छियै बाबू, पूछे छियै। पूछ। ए, कहली की अहूँ बड़ निमन लागे छियै। अहूँ बड़ नीक लगै छी। हैं? राय राय साला। बाबू ये तऽ फूल लेन देन कर रहल छै आय, कि घर पूछबी जल्दी से? अब पूछे छियै ना, उ दऽ देलकै तऽ रिसीव करै छियै ने। अच्छा पूछ, पूछ जल्दी। कहलू पूछ। की की? हम जाइ छियै घटकैती में, हम आ बाबू। घटकैती में? हाँ। घटकैती में? हाँ, आ लड़की वाला के घर कतऽ छै सेहा ने मालूम छै। फॉर्च्यूनर बाबू के बता। हाँ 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 बाबू, फॉर्च्यूनर बाबू हाँ के। हाँ हाँ, तो फॉर्च्यूनर। हुनकर बेटी के नाम छै झुमरी चलैया। या या, हाँ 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 हाँ। अरे उ तऽ अरे हमरे सहेली फॉर्च्यूनर छै। बाबू के बेटी नहि छै झुमरी तलाई? हाँ। ओकरे साथे हमरा बेटा के बियाह हेतै, तऽ आइ पहिले देखा सुनी करबै तब ना। ओ झुमरी तलैया के साथे अहाँ के शादी होता? ओहो। गेदा गेदा, ए छोरी के भाग कते नीक है। आय बुझ कते नीक सुंदर घर वाला पट्ठा पहलवान, एकदम उल्लू के पट्ठा कते नीक चमक रमक रहल है के। आय लेकिन ई हट्टा कट्ठा पट्ठा पहलवान आ उ छोरी दुबली पातर केना मैच करते? खैर अपन अपन किस्मत होइ छै। हाँ, हाँ, कहू। हम सालिए लगब। ऐं, हाँ। तऽ अहूँ बड़ नीक लागै राय, छै। तू या तो जान पहचान करे ला याला हन कि जल्दी से हम पूछबी, ओकरा घर पर जाय के है। हुनकर घर? हाँ, हाँ। चलो हम दिखा दै छी। अहाँ देखा देबै? हाँ। तऽ देरी कोन बात के, अहाँ बैठू गाड़ी पर, चलू, सीधे हमरा लऽ भाई, चलू। अच्छा चलू। बाबू हाँ। हैया घर देखा दे। चल चल चल। ए। पैसे दे हमरो, पैसे दे। बैठू ये हिप्पी वाली। अरे अरे। ई लिया। चल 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 चल, और रुकना रे। ए, बाबू हम जाइ छियै। बाद में, बाद में, बाद में। हमरो तो पैसे दे रे। ये देख जक देख जक देख जक, केना छोड़ी के पैसा के लऽ के चलि गेलै। आय या तऽ देखा सुनी हम करबै कि उ छोड़ी करतै से नहि जाय। आय बुझक तऽ ओ छोड़ी के लऽ के भागि गेलै, हमरा छोड़ि देलक सरबा। अब कता ढूनियै ओकरा? आय केम्हर गेलै उ छोड़ा? मार भाई, हम तऽ अपने भुतला गेलहुँ, आब हम केकरासँ पुछिए हो भाई? आय बुझ छोड़ी के बैठा के लऽ के चलि गेलै हमरा। बुझै चाक देखै चाक देखै चाक, कतौ नजर आबै छै? कतौ नजर नहि आबै छै। केम्हर हम खोजिए, केम्हर खोजिए? आय सरबा केम्हर उड़ि मारल छोड़ि के बैठा के से नहि कही। आय देखा सुनी है तऽ हम करतियै बाप, हम चलिए आ ओ छोड़ि के बैठा के लऽ के चलि गेलै। छैना नद के देखा सुनी नचबैना, छैना नद के देखा सुनी नचबैना, नचबैना हम झुमबैना, नचबैना हम झुमबैना, छैना नद के देखा सुनी नचबैना, छैना नद के देखा सुनी झुमबैना। हुर्रे हुर्रे, हट हट, नाचो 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 ना। किया के लड़का के लगा चले लिए गे फोपी तू? हां हां हां। अरे कहबो ई छौरी के के बजावे लागल जे अपने मन से चलि एलै? बड लट लट करै है। आ देखियो ना, लट लटकी देखियो, कपड़ा केहन पहिरले है। ये जल्दी से कुर्सी लाओ ना, पाहुन के बैठला दियो अच्छा ना। लड़की का घर यही है ना? हां, यहाँ। अहाँ के लबर लबर के कहला करेला? अरे ई रास्ता भटक गेल छलखिन, हिनका लगा हम एले अहाँ के आंगन में। अरे हटू ना, कुर्सी लाओ ना। के समझ बात करे यहाँ सबके? जल्दी पर पाहुन के बैठला दै छी या जल्दी से चाय पानी देतै, भागत भागत करतै। के छथिन? अरे यहाँ ने लड़का छथिन। लड़का छथिन। लड़का जाओ ना अहाँ अंदर, अंदर जाओ ना बौआ। अंगना में जे छल गई टोप वाली, वह है लड़की? पाहुन कहली कि ई हमार ननद के सहेली छै हाँ। आ लड़की ई नहीं छै। बुझलिए जे लड़की पता है। से लड़की नहीं नहीं सेहा तो पूछलिए या हाँ, इनका पता है। हाँ, हमरा पता है। ओहे हमर दुलरी ननद। हाँ, बड नीक बड नीक। अरे कहली चाय पानी आबे देबै। आबे में कोनो तकलीफ न ना भेल? तकलीफ कोनो तकलीफ नहीं। हम बड़ जब बढ़िया। रहबै साथ तऽ कथी के दिक्कत हेतै? ई ई ई जे है हमरा साथे में लके एलै हाँ। ओ साथे में लेके एले। कहली ये छोटकी एने कहली कि जाओ ना दाई के कहबै चाय पानी लेके आबे ला। जाओ ठीक जाओ। कहली कि अहाँ कुर्सी एने घुसका के बैठू ना। कैले अहाँ के पाहुन के साथ एलियै कि हमहूँ पाहुन एलियै? अरे तो पाहुन के साथे एलियै तऽ अहाँ पाहुन के साथे किया सटि के रहबै? ए, रह दियौ ने, रह दियौ ने, बड नीक नीक छै। लगे हमरा से हम सब करबै, हिनका बड मन लगे। की की यौ सही कहै छै ना? तऽ जेना बौआ से खैली हँ ओहिना ओहिना बजबह। अच्छा आओ दाई अपने समझदार छथिन, दाई के समझाबे के जरूरत आई तऽ लड़की देख ले। अरे आगे से आओ, आगे से इधर आ। ए उठू ता, ए पपी नीचा उठू। चाय दियौ, उठा पानि के लिअ। खड़ा हो ना। पानि लिअ। ई सबके कोन जरूरी छलै? अहाँ किया बैठल छियै? अरे लड़की बैठते ना। बस देखियौ। आइए कुटुम अहाँ छियै जे धाय धाय पी लेलियै ना। कोई बात नहीं है। अरे जब हम आयल छी तऽ हमहूँ तऽ कुटुमे भेलियै ना। अच्छा अहाँ बैठबै? अच्छा बड़ लबर सटकी छथि। एक नंबर के लबरी है। अही बैठू ना। अच्छा हम ही बैठे छी कनी। यो सरकार उ किया बैसतै? जकरा साथ शादी है कि बियाह दान है से ना बैसत। अच्छा अच्छा आ बैठू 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 दाई। कहली कि और सब कहू हमर ननद अहाँ के केहन लागल? अरे तोरी ई सरवा के देखा। हे हे अब तऽ चाय पानी के रहल ये हमरा। अहाँ निकलू घर से बाहर। के छी अहाँ? के छी, के छी? हमरा कथी ला निकालै छी बाहर? तऽ अहाँ बगैर पुछले किया अंदर घुस गेलियै? अरे जे लड़का बैसल ये ओ लड़का के बाबूजी भेलिए हँ। अच्छा हाँ हाँ सही कहिया, हमर बाबूजी हाँ, हाँ, भेलखिन। चूना लाल छी। बाबू अरे ई ई ई कोन चल? हाँ, तू छोड़ी के मोटरसाइकिल पर बैसा के चल एले, हमरा छोड़ देले ओतै। बाबू हमरा बुझेले कि तू पाछा में बैठ गेल हँ। पाट पाट हम पाछा में बच गेलिए। हाँ, अरे रास्ता में हम बैठ के एलिए आगा में, आब ओतऽ जाके पाछा में बैस के छोड़ ना अभी सब बात। पाट केना छोड़ दियौ? पाट पाट। यो सरकार बैसू बैसू कुर्सी पर बैसू। बाबू तू बीपी के गोटी ल के ही था तो नहीं तो ऐ ओतऽ आबि के जे तू बजै छ ओते। हे बाजब नहीं, बाजब नहीं। अरे जे भऽ गेलै से भऽ गेलै, तमसाइ किया छथिन? हटू अहाँ सब। कथी ला छी? बैठू दाई बैठू। देखली बाबू चुप ना, आब जे से लड़की आबि गेलै। आगे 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 जेकरा आगे देखो के सुनो ले के जा। छुआ देख लो कियाकि लड़की सामने छै। हाँ नहीं तो अहाँ एहि पर हाथ कनी रखने रहू, नीक लगै छै। फट फट नहीं, फट बाबू, बाबू, फट फट बाबू। हटा अच्छा कोई बात हटाओ। नहीं, अखन बाबू। अच्छा कहली यो चुनालाल बाबू। हाँ। कहली आबे में कोनो तकलीफो भेल? अरे तकलीफ की हैत, एकेटा भेलै कि रास्ता बिसरि गेलहुँ। ओ रास्ता ई बिसरि गेल छलियै? ई हमर कपूत न रहा, हाँ। हमरा रास्ते में छोड़ देलक आ चलि जाय। बाबू अच्छा तऽ ठीक है। ए, हमर सुनू इएह ना, लड़की है, पूछिए। लड़की पसंद आयल? आहा हा हा लड़की तऽ हीरा या हीरा। हीरा है ना? आहा हा हा। हाँ तऽ कहलियै कि लड़का लड़की के एक फूल साथ सन के। में बात हाँ। करे दियौ। बड़ा प्यार से अरे पोसलक। एकदम सही बात। हिनका दुनू के आपस में बात करे के छै ना? के बात करबै बाय? नहीं नहीं पूछे छियै। अहाँ कैला अरे लट जे लट करै पूछबा छी? के हो पूछ ले, किया तऽ जिंदगी भर तू रखबी ना। सही सही बात। हमरा एने की पूछताछ करे के यार, तोरा की या यहाँ? ठीक कहलिए सरकार, ठीक कहलिए। उठा अरे दाई के उठा उठा। हटू आ गया आज हम चलैया। आब न कहू ना हम दुनू कोई के कुर्सी मिलवा दै दियौ। छी। नहीं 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 कुर्सी के जरूरत नहीं छै, अतऽ छै अतऽ। अरे जाओ ना, कबाब में हड्डी किया आबै छै बनैले? अहाँ बीच में कबाब में हड्डी बनै छै, जब ओ दुनू बात कर रहल त अहाँ बीच में की कर लगा छै ये? ओकरा भी ओते समझ नहीं छै। ओ अहाँ के ज्यादा समझ हम दुनू भौजी छियै तऽ नहीं सम्हारि सकलियै, जहाँ छल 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 कऽ आन के अंगना में चलि एलियै हँ। मुर्गी मेहर भऽ के जेबै छल छल करेला। अरे वाह, हम छोटकी भौजी छियै तऽ नहीं छल छल करबै। दुनू जा दुनू देखी दैया गे दैया केना करै जाय जाय। बड लट छिलकी अहाँ फोफी छी। एक नंबर के। लबर सटकी में लबर सटकी। ओनाहिते नहि छी हम। लेकिन अहाँ अहाँ बड तेजगर छी। आगे फोफी एनिया तऽ की गे? हमर बियाह होय तऽ तू केला लट लट कर छी गा? हम बुझ आगे सखी सहेली के बियाह होय तऽ लट लट नहीं करम, कानू कोना में बैठ हमरा के? दुनू गोरा के बात कर देना तू चल आगे जेनो। तोरा ओते बुझल नहीं आबै छै तोरा हमरा साथे बहुत हम बुद्धि जे है। नहि रहबै तऽ तू डरेबे। सुनिए ना। हाँ। बोले कि हाँ बोलिए ना। क्या नाम है? फोफी कुमारी। फोफी कहे बड अरे बड बैठ ना नीक तू। नाम है। बड नीक नाम है। अरे बैठ ना। अरे रुकिए ना। बैठ ना आराम से। अब बोले ए, कि सुन ना, हमर बियाह होते कि तोहर? अरे हाँ, तोरे बियाह तो हम कहाँ तू कुछ केला बीच ने छी चुपचाप बैठना, नाम गाम मियां पूछे बीबी के बीच ने केला आ, सुनिए ना। बियाह बियाह कहाँ छ? राजी तो क्या करे सुनिए ना। अरे चुप बैठ। बोले कि लड़का हो कनी मुरी झुकाई के बैठना। बोले तू एना के मुरी उठा कि के पढ़ते लिखते हैं कि नहीं? हाँ ग्रेजुएशन फाइनल है। ग्रेजुएशन फाइनल है। वाह, हमको भी ग्रेजुएशन फाइनल है, सॉफ्टवेयर के इंजीनियर है हम। अरे वाह, तब तो बहुत ही जोरी जमेगा। लाजिम लगी कोई को कोई ना। साथी के बियाह होई हो, हम तोहर बुझै बियाह छियै। नहीं होई हो। अरे हम से तू बुझै बड़ छड़ छियै। छड़ कर छी। हम बुझै छियै। कनी घुसक ना पूछ। सो अच्छा सो जा जा जा। अच्छा बोले फोफी जी। हाँ जी, हमसे पूछिए ना। बोले कि खाना उना बना लेते हैं? अरे खाना उना क्या, मुझे तो गाना भी आता है और नाचना भी आता है। वाह, तब तो मजा आ जाएगा। कथी कर छियै गे? अरे कुछ नहीं, तोरा घर वाला के बताबै छियै कि मतलब केना केना। ओ तो हमर घर वाला तोहर नहीं अच्छा, हो। सुन ना, होय वाला ना हो, भेल ना। भैया जतै, भैया जतै। अरे कहिया कोने छै, हम तोरा घर वाला के लऽ के भागि जेबै। आ अरे ए जी, रुकिए। हाँ ए बोलिए, जी, बोलिए ना। ए जी। हाँ ए जी, ए नहीं आव ना, सुनो ना। अरे सुनिए ना, रुकिए अभी हमको पूछने दीजिए, और चीज पूछेंगे। बोले कि क्या? मछली बना लेते हैं? हाँ, बना लेते हैं हम। मछली बहुत अच्छा से बनाना आता है। अच्छा अच्छा कोई बात नहीं। अब बोले आइए ना इधर। क्या जी कहिए ना। जब आप मछली बनाइए लेते हैं। भाषण खत्म हो गेल। आय इधर आओ, इधर आओ सरकार। हाँ। ए, इधर आओ। अरे रुकिए ना। अरे सुनिए ना। सुनिए अच्छा ना। एक मिनट रुकिए ना। और चीज पूछेंगे। अरे एक मिनट, जान हो सके चैन नहीं आवे। सुनिए ना, ए नहीं आव ना। हाँ हम क्या लगे छी? आ, आ, कोई बात नहीं। देखो देखो तो अरे अरे गए बेसी मिर्गी है, मतलब जो मिर्गी का दवाई खा लेगा। अरे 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 छोड़, अरे छोड़, छोड़, हड़बड़ाते काहे हैं? अरे अभी तू तो पूछिए हड़बड़ा रहे हैं ना, तू हड़बड़ा काहे रहे अच्छा हैं? जो ना रुक ना, कुछ कुछ बात गाय नहीं। गाय के भेल? की भेल दाइ? की भेल दाय? जा सरकार। की छी अहाँ? ई लड़का है कि कथी है? हम जब पूछी छी हमरा से ओकरे से जवाब लै है, हमरा से कुछ कहबे नहीं करी केकरा है। से ये? ओकरा कथी कही? कहे क्या? हाँ बोले कि हमको लड़की पूरे पसंद है। पसंद है ना? हाँ तो फिर देर क्या बात की, तो चलिए ना। चलिए ना, चल। चलते हैं। हाँ वैसे भी आप मुझको बहुत पसंद है। हाँ मेहरून और मेहरून दिल में गर गया है। बाप रे। हाँ। हम कहते हैं क्या, क्या? यहाँ से चलिए आ दोनों गोटे शादी करके आ सीधा जो है ना लंदन चलेंगे। अरे वाह। हाँ बाबू का जो 7 कठवा खेत है ना वो बेच लेंगे आ दोनों आदमी प्लेन का टिकट कटा के। हाँ, तो इसी बात पर तो हम फिदा है, हम भी तो यही चाहते थे। तो चलिए ना। एगो बात बोले। क्या चीज? वो लड़की तो हमको नहीं पसंद था। तो मत कीजिए सर, हम तैयार है ना। चलिए चल। आ, कोई पूछेगा तो कहिएगा एक नंबर जा रहे हैं। एकदम आइए आइए। आइए आइए। रे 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 कहाँ जा रहल छी? चल बैस। बाबू बैस। एक नंबर से आबै छी। एक नंबर, एक नंबर, एक नंबर नहीं। अरे एक वाह। नंबर से आवे छै। माने तो रास्ता पेड़ा में चललक। अरे नहीं, उ एक नंबर से अभी यार, कोन आ एक नंबर से अभी अरे छी ये अहाँ? आई थी एक नंबर देखिए, बात से। ऐसा है, हमको जो है ना एक नंबर लगा है, एक नंबर तो से। दोनों के क्या बाजी एक नंबर? अरे अरे हमको हमरा लगा। नहीं लगा, देखिए, हिनका लगा। आप लोग जो है ना सुनिए हिनका लगा है। सुनिए हिनका यार भाभी जी, अहाँ के ओकरा एक क्या नंबर आता लग है? गया है, तो जो आपको पत्नी बनेगा ना हाँ तो हम लगे। उसी के अरे साथ जहिया जाएगा। पत्नी बनते तहिया एकर एक नंबर हम करबे। अच्छा अच्छा नहीं नहीं चलिए देखियो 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 देखियो। अरे बाबू बस में भ जेतै, एक नंबर बस में भ जेतै। जाय दियौ, जाय दियौ, कथी ला यहाँ पर? जा जा। घर वाला अखन नहीं बनल है। बनबे करते ना, आई निकल तो बनबे करता है। तुम देखा सुनी बगले तो शादी होबे करते ना। अरे चुप कर चुनालाल बाबू। देखियो। कहली कि अरे शादी हेबे करतै। के? हाँ हमरा त ई रिश्ता लड़की बड़ मन। पसंद है ना? ए लड़की त मत पूछू। तऽ हमरा अहाँ की लेबै देखो लेन देन की करबै? साक्षात अहाँ के ननैद लक्ष्मीनिया या लक्ष्मीनिया। ई बात तऽ हमरा सच। घर में कदम रखते मात्र चारो से चांद तऽ लगा हमर ननद लक्ष्मीनिया हैबे है। यही अगना गज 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 झन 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 झन। हाँ हाँ हाँ। लक्ष्मीनिया जाय छी तऽ बनि दियौ, अभी तक कुलचिनिया भऽ गेलियै। देखियो देखियो, बियाह हेबे करतै। अरे दिन तारीख ठेकेबै तकर बाद ने बियाह हेतै। ए कहली चुनालाल बाबू, दान दहेज की लेन देन करबै? बुझियो दान दहेज हमरा कुछो नहि चाही। दुइब धान दऽ के जे उ श्रृंग के दऽ देबै उ हम लऽ लेबै आ लड़की अहाँके के किछु सादा नहि सादी चाही? हमरा बिदागरी करवा दे। किछो नहि ने चाही अहाँके? उ लड़का ये अच्छा, चलू, चलिया ठीक। जब पोपी हमर साथी की भेल? तकरा जने फुसर फुसर खूब के प्यार जने बात कर चलिया हम छी ऐसा आ, जने प्यार दाइ, जने बात कर दाइ। हमरा के तिकिया लगे देखा, छै। देखा। अरे बैठू ने अहाँ दाइ। बुझियो कुर्सी पर बैठो। हमको चली गेलै, सब चल गेलै लागे। अरे हमरा पसंद छ न। ओ चौरी के तऽ हम तऽ कभी आ पोपी के से केना पे प्यार से बात करै छी तू ले रह गया। अरे बाय। हम कहै छली दीदी अहाँ हे, बाप के हाल हुआ है ते लड़का की भेलै? वो तो फोपी चले दुर्गा मंदिर में जाके बियाह कर ले। ओकर घर वाला सब बियाह हाँ। केहन छी केहन छी अहाँ? केहन बेटा जन्मैली? केहन बेटा जन्मैली? ओ बाबा ओ मर जबिया। ओ भाई, ई की कऽ लेलकै हमर बेटा से नहि जाने। आइ, एहिसँ बढ़िआँ हमरा एतऽ से निकलै पड़त। आइ, आया, अहाँ केहन छी? केहन छी जा, अहाँ? जा, जा, जा। केहन छी अहाँ? बाप छी? बाप छी, बाप छी। आ, देखियौ, देखियौ। अरे हम की जानी? भाई के हमर घर वाला के केना लागे भाई गेल गे। मार समार मौआ मार समार। से चल गेल फरार भागे। गे गे हे हे हे, तू चुप चुप, तू नहीं कान, तू नहीं कान, हे तू नहीं कान, चुप रह, चुप रह, तू हमरा जरे बियाह कर ले। केहन बात करै छी अहाँ? प्यार चल के देखर देखर चल प्यार मिल गया अतरे चल प्यार बियाह करू बकरा। सारा धुआ टुनकी वाला नहीं कन जेकरा साथ हम ननद के रिश्ता लगैली से मन से लेके त छौरी के अब भाग देखो गेलो। चलिया समुराय दे देख हम कहै बियाह छली, करत ओहि फोफी के नहि अगना में टपे दी। से हमर साथी हमरा गर्दन काटि लेलकै। दोस्ती छला, यार जिगर छला। जकरा लागे सजनी सजनी से फरार। किस्मत में रहत से हैत। अरे तोरी बहिन, भने हम भागि गेलहुँ, नहीं तऽ मारि मारि के हमरा कचुम्बर बना दैते ई सब। आँय, आ ई सबटा हमर बेटा सरवा करि रहल यऽ। बुझक तऽ हमरा तऽ तखने शक भऽ गेल जखन के ओ छौड़ी के मोटरसाइकिल पर बैसा लेलकै आ सोझे फुर भऽ गेलै, तखने शक भऽ गेल। लऽ जा रहल है राम हिलोरा पर, हिलेतै डोलेतै सार गड़बड़ हेबे करतै आ से गड़बड़ कैये देलकै। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, एनामे तऽ एहन एहन बेटा तऽ भाइ लाइते जूता नहि खिएतै कतहु घटकैतीमे। आँय, देखा सुनी भेलै ककरो साथे आ बियाह केलकै केकरो साथे।